हम भिखमंगा कंपनी के केंद्रीय डायरेक्टर छी। ई बिजनेस में रह के 5-7 मार्केट में घर किनने छी। बीरगंज में एकटा मेने चौक में घर भेलै, राजविराज के नेता चौक में एकटा अपने बिल्डिंग छै, विराटनगर के महेंद्र चौक में अपने घर छै, दरभंगा के कोठरिया पोखरि पर अपने घर छै। आ तकर बाद 5-7 ठिना खेतो किनने छी, लेकिन भीख मांगे छी। लेकिन एकटा बात बड़ा दुखक बात छै, भीखो मांगि के लेकिन स्टैंडरियम रहै छी। एहन जापानीज कोट ई अहाँके टाइ जे छियै से ई लंडनसँ आनने छै, बुझलियै ने। तऽ अपने सबके अगर रोजगारी नहि यऽ, नेपाल सरकारके सकरथा रोजगारी दैके अगर नहि छै तऽ अपने सब भीख मांगू, अपने सब बहुत स्टैंडरीमे रहब। आ प्लस नेतागिरीके क्षेत्र बहुत लम्बा छै, अगर बेरोजगार छी तऽ अपने सब नेतागिरी क्षेत्रमे चलि जाउ, कोनो सबमे पैसा झाड़ि कऽ आनू, अपना धिया पुताके गुजर बसर करू, मस्त जिंदगी जीव हमरे जकाँ। ट्रिंग भोरे उठ कऽ पेशाब करे लए जाओ, पेशाब करके यहाँ टॉयलेट जाओ, टॉयलेट में करके बाथरूम जाओ, बाथरूम गेला के बाद में किछु नाश्ता चाय पान करो, तकर बाद चलि जाओ। जकरा ठकबाक यऽ से ठकै लए चलि जाओ, जकरा बनियौटी करबाक यऽ बनियौटी करै लए जाओ, जे खेतमे जकरा जाके यऽ तकरा खेतमे जाओ, जकरा खाद छीटैके यऽ खाद छीटू, जकरा फिल्म देखै लए जाके यऽ फिल्म देखू, जकरा मन यऽ व्यापार करै लए जाय व्यापार करै लए जाओ, जकरा मन यऽ पढ़ै लए जाय लए पढ़ैके जाओ। आ नेतागिरी क्षेत्रके जहाँ तक बात छै तऽ ओहिमे सत्यता हेबे नहि करै छै। जतऽ तते जतऽ मन यऽ ततऽ जनताके ठकू, जते जनताके ठकबै तते अहाँके जनताके फिट करै छै। आ एहि देशके जनता की कहब, कतबो ठकै छै तऽ ठकनाइ महसूस नहि करै छै। जेनाकि चुनावे आयल, चुनाव आयल तऽ चुनावमे भला आदमीके तरह वोट नहि दै छै। दारू पिया दियौ, माछ खिया दियौ, माँस खिया दियौ तऽ हरहरा कऽ वोट दै छै। आ कल तल जोड़ियौ, एगो बाबू सुगा हमरा वोट दियौ तऽ ताहिमे वोट नहि दै छै। ताहि दुआरेसँ अपना देशके सबसँ बढ़िआँ बारी नेतागिरिए फर्स्ट आयल छै। ताहि हेतु पढ़ि लिख कऽ नौकरी होइए मन तऽ करू, आ नहि मन होइए खास करके मिथिला कल्चरके क्षेत्रके लोकसभ, मिथिला कल्चरके लोकसभ खास करके तऽ लोकसभा पढ़ै नहि छै। ईसब खाली हीरोपनी करै लए मोबाइल चलेला, जाहिसँ कुछो नहि हेतै। ताहि दुआरेसँ नेतागिरी क्षेत्र हम देखै छियै ना बड़ी फर्स्ट आयल छै। नहि किछो भेल तऽ कोनो पार्टीके सदस्य बनि जाउ, आ सदिना बाजार जाउ, लोकके 2टा पैसा ठकू आ ठकि कऽ अपन गुजर बसर करू, आ साँझमे फेर ओन्नेसँ दारू तारू 1-2-4 कप पीने यऽ आ खूब के कनियासँ मुँह कान फोड़ो, गैर बात सुनू, धिया पुता ओहिना बकरा गेल, आब हम की करब। नमस्कार आदरणीय दर्शकवृन्द, अहाँ सबके अगर ई वीडियो अच्छा लगैया तो मैथिली खुशी के सब्सक्राइब करू, लाइक करू, कमेंट करू, लेकिन अहाँ सब सब्सक्राइब करके नहीं भूलब। ललका बटन जे सब्सक्राइब लिखल या ओहिमे से क्लिक करबे टा करब और घंटी बजबेला नहीं भूलब, बुझलियै।